भैंसके लागी पहिले खिचड़ी बना दै छियै तब खाना बनेबै। बकरियोके लागी पत्ता लाबऽ पड़तै। हमर बाबा तऽ खेत चलि जेतै, खाना बना के तब पत्ता लाबि देबै। ये कथी करै छियै? देखू ने, बड़ ठंडा है। भैंस के लागे खिचड़ी बना दै छी, खिया दै छी। भैंस के लागी खिचड़ी बनबै छियै? हाँ। आदमी के लागी बनि गेलै से? पहिले माल जाल के खुआबऽ दिअ ने, तब आदमियों के लागी बना देबै। लेट सेट खाइत रहै छियै खाना। अच्छा, ठीके है। तऽ हम जाइ छी, बुझलियै? खेत? हँ, खेत जाइ छी। कोदारि दिअ हमरा। हाँ। आ सुनू ने। कथी? हमरा नहि बुझाइ कि आइ भोला खेत जेतै हमरा से, बुझलियै? सार गेलै तऽ गेले रहि गेलै। आ देखियौ, मौसम केहन झाँपि देलकै सरिया कऽ से ठंडो लगै। तऽ छोड़ि दियौ ने, आइ नहि जाउ ने। ए, तऽ छोड़ि केना देबै? भरि दिन हम बैठ कऽ कथी करबै? झालि बजेबै? हम काम करबै तभी टाइम पास होतै। सुनू, कथी कहै छी, पहिले अहाँके बात कनि हमर सुनि लिअ। कहू ने तऽ। ओ आइ कोदारि पारऽ नहि जेतै। हाँ। घरे आयत, ई ठंडायल उंडायल रहतै तऽ ओकरा खिया पिया देबै, खाना बनतै तऽ। आ हमरा लागि कहबै पानि लऽ कऽ आबऽके लागि। आब नहि होतै तऽ कनि खानो बान्हि देबै, बुझलियै? हँ, बुझलियै। आ कोदारि लेने आउ। आ दिलखुश कतऽ है? दिलखुश दोरे दिसन है। तऽ ठीक है, कोदारि लाउ हमरा, हम जाइ छी खेत। दै छी, रुकू। बुझि गेलियै, हमरा अकेले करऽ पड़तै। हम सोचने रही कि पढ़ाइ छोड़तै तऽ हमरा साथ देत कनि काममे, लेकिन ओ साथ दिअ वाला लोक नहि है। अहाँके तऽ आदमी से केना काम करवायल जाइ है, नहि ने अबैया। कोदारि हाथमे है कि बोली कनि सम्हरि कऽ बात। नहि तऽ काटि नहि तऽ देब। चलियो जेतै, उल्टो चलि जाइ कोदारि। उल्टो चलि जेतै, इलाज के करेतै तऽ? आँय, उहे तऽ नहि सोचैत रहै छियै। धिया पुताके थप्पड़ लपड़ लगा दै छियै। प्रेमसँ बाजैके ओकरो अथी अथिये नहि। भौजी। हाँ, कथी कहै छियै? खाना बनि गेलै? नहि बौआ, नहि बनल है खाना, अखनी टाइम है। ए, अभी तक खानो नहीं अबे बनल। दियो ताले मोबाइल, हम चलबी छियै। लाओ ना ये। आइ लिए माय के फोन केने छलै, बुझलियै? कहूँ फोन करत नहि तऽ देब हमरा। तो बैठ कैला रहलिए? जाओ ना, खाना बनाओगे ना। हम तऽ जाइ छी कि नहि? कहि देली एगो बात, भैया जो कहाँ बाजे लए नहि सीखू, बुझलियै? नहि तऽ नहि पटत हमरा से, से कहि देली। जाओ ना भौजी, खाना बना जाओ। हाँ, तऽ एहने हँसि कऽ कहबै तऽ कते निमन लगतै। भैया नहि सीखैत रहै। रे बंठा रे, उठ ना कि दूरी छै काल्हि लेबे तो की छै कथी? हट ना। हो भैया, तो ई कथी कैलो? देखी नहीं छी, बियाह केने छी से। हट ना। ये भौजी, ये देखिए, ये छौरी के लगा जाइए ये घर ने। छोड़ी के लगबै घरे? कथी बाजै छियै यार? सार छौरी नहीं, भौजी हो तू, भौजी, बुझले नहीं? ए, के होते भौजी? नहीं नहीं भौजी, अहाँ के नहीं होत भौजी। भौजी तो होती है सार के, अहाँ के दियादनी होत। ई आदमी होत? ई कथी बाजै छियै अहाँ? दीदी, हिनकर दियर ठीके कहे। हम दुनू विवाह कैलियै, आशीर्वाद दू ना। हाँ, हटो। गोर लगे है कहाँ दुन हमरा। हमरा गोर नहीं लागू। हमरा पूछ के बियाह के लिए जे आशीर्वाद दू। है, हम अहाँ से पूछ के केला बियाह करू? एकरा से पूछ के बियाह के लिए तो भ गेली ने। हाँ हाँ, ओकरा से पूछ के कैले ने बियाह करबै? उहे भाई ये, उहे भौजाई ये, उहे दिया दिया, तही से ओकरे से पूछ के कैली ने। दीदी, अब हमरा दुनू के मन मिले गेलै, बियाह कर तऽ की भऽ गेलै? हाँ भौजी, तऽ हमरा सबके परैछ उरैछ के घर करू ना। भागा जा की नहीं, हम कादुन परैछ के घर कर छियै। पढ़ी बानी तऽ नाम गाम घिना के धऽ देलकै। तब मर्दवा कहै छलै कि ई गगन मुहा है। आइ देखो लेली, हम विश्वासे नहि करै छलियै। है भैया लेखा अहूँ नहीं बाजू, बुझली ने? अहाँ नहीं पैर तऽ हमरा सबके जाय दू घर में। कतऽ जाय दू? आइ भैया लगा नहीं बोलू तू। कथी भैया के बहू छियै ने? चुपचाप जाओ, ओकरे घर में रहो। चल जाय छी कि हम कहा दूना तेना एकरे बाप के घर है, तेहने नहीं ढुकत। ओके माय, तोरा मुँह से कहै छी तऽ कोनो सामान में बात नहीं बुझी। चल। चोटो लगा देलक कोरीबा। सब दिन कोरीबा अहिना करै है। मर्दवा के सपना छलै, अपना हम जहने तेहने बियाह कऽ लेली, लेकिन भाई सबके हम धूमधाम से करब। कनिको सोचलक है जे हमर भाई सब कथी सोचत, भौजाई कथी सोचत, एक बेरी पुछबो करै छी। पढ़ी बा नहीं त चिकन मुहा नहीं त जहिने है तहिने आइ कर के चलि एल। मर्दबा जे बुझतै तऽ अंगनामे लाश गिरा गिरी भऽ जेतै। राय दिल खुश चलि गेलै, कहि देतै मर्दबाके। अब की करतै, बुझै लए तऽ बुझबे करतै ने। नाम हंसा कऽ कोढ़िबा धऽ देलक। कोइ बुझबो करतै तऽ कथी कहतै? कहतै कि मतारि बाप नहि तऽ भाय भौजाइ भगा कऽ बियाह कऽ देलकै। भऽ गेलै माटि भरल, प्यासो लागि गेल। 3 साले पानि लऽ कऽ नहि एलै। कहलियै कमसँ कम पानिओ लऽ कऽ तऽ आयत, भरऽ नहि एतै तऽ। लेकिन नहि, ई नहि सुधरऽवला। लगनमे एहिबेर बियाह कराइए दै छियै ओकरा, तभी सुधरतै ई। भैया। पढ़ऽ नहि गेलियै? हो भैया, पहिने हमर बात सुनऽ ना। रे कोन बात तोहर सुनियौ? कथी भेलैया? हो भैया, जुलुम भऽ गेलो, बड़का जुलुम भऽ गेलो। जुलुम भऽ गेलै? कथी भेलैया? भुला झगड़ा तगड़ा केलको केकरो जरे? उ बात सब नहीं है। तो कथी बात है? हो भैया, बियाह कर लेलको। बियाह कर लेलकै? रे केकरा जरे? उहे गोरकी छौरी जोड़े है, जेका जोड़े उ जे भेटी छलो। अरे साला रे, अखन तऽ एलो घरे। हाँ। सार हम कहै छलियै ई सार कहियो नाक कान कटौते, सेहा केलकै ई। चल भाई घर चल, तू भने एला के हमरा कहै ला। चल तू, सार के नहि हम काटि देलियै कोदारि लऽ कऽ तऽ फेर कहै ला। ये जार लगते नहीं घुसे के जान, आओ ना भलाई के थे वही हूँ ना। जार नहीं लगी। तो कथी भेल? डर लगी। डर लगे हा? है कथी के डर? कथी के डर नहीं, ओकरा से हमरा डर लगी। ओकरा से? है केकरा से? केकरा से? हमर जो रावण भैया है, तेकरा से डर लगी। हाथ नहीं बुझाए कंट्रोल में बा। है ओकरा से जब प्यार के तो डरना क्या? प्यार करी छले त हमरा डर नहीं लगी छल, लेकिन बियाह करके चलि एलियै। ई दिल खुशबा होती ओकरा ला बात पहुंचा देने, आ उ घरे यदि त की करते की नहीं, तही सोच के हमरा बड़ डर लगे, बड़ डर लगे। आ ये कथी करते? पहिने आबे दिन अंगना भैया के हम फरिया लेबै। डराइ है छुट्टे के। डराइ पड़ी है की कहै छी अहाँ, हमरा बचेबो नहीं करिए, भागो। ये अहाँ डराइ कैला छी? हिम्मत बारे हिम्मत हम छी ने, हम अहाँ एक रत्ती नहीं डराउ, हम ओकरा सुन के देख लेबै, बुझलियै? अस्थिर रहू ना। ठीक है, आप सार कनी कनी हमरो हिम्मत आ रहा है। ठीक है, जे होती से देख लेबे। उ बाद में देखल जेतै ने। तऽ झूठे के डराइ है ई। आप कहाँ डराइ छियै? हाँ नहीं डरा, बुझलियै? आ भैया जेत भैया तऽ बात कहिए देत। ठीक है, बात जब खती नहीं तो सुन लेबे, आ बात से कहूँ जब फाजिल जती नहीं तो हम मुनि से हाथ करबे, जे होती से देख लेबे। भऽ गेलै, पहिने भैया के तऽ घर आबऽ दियौ। आबऽ दियौ ने, उ अइया उ तऽ होते वो तैन से बमकै तऽ। चल सार के आई घर में हम ही नहीं कि वह नहीं सार माझिली तो सार के गाय घर तक फाजिल कर देबे, पर हम एकर बर्दाश्त के लिए। चलिए जाए कैलो ते बमकल छी आए हैं। सामने से हट नहीं तो काट देबो तोरे सार बेटी। कता है? कैले पिता ले भैया ये? कता है उ दुनू? कता के दुनू? उ सार निकारा निकम्मा घोगन मुहा चिकन मुहा कता है? आय आ चिकन मुहा दिया कहै छियै? आ चिकन मुही के लऽ के चलि गेल, भगा देलियै हम, घर में नहीं है। चलि गेला? हाँ, नहीं देखै छी गेट लगा देलियै, भगा देलियै। ए भगा देलियै? हाँ। भने भगा देलियै, नहीं तो सारा खून भऽ जेतै हमरा हाथ से। अरे भैया, हमरा लागे जो उ सब नहीं हो गेल, उ सब घरे नहीं हो, एक बेरी तो देखा। कथी भेल लाउ नहीं? हट। चल जाउ ने तऽ गोर हाथ धोइ के ओतै कल पर से। कैले अंगना में नहीं काल। एते सवेरे केना चलि एलियै आइ खेत हँ तऽ कहै छियौ तऽ बात नहि बुझै छै। बाबू, सब हमरा मारबे करैया। या या हमर बात सुनू ना। या ए, कतऽ छै? निकल घर से। सर, घर से निकल ले। नहीं होय तऽ गेल जे घर से निकले। घर आज मारने है। कहाँ जवाब नहीं खालिए घर। मेरे बाप बना के गेल है घर एकर। की दे बनौने है घर? निकल जल्दी। निकल ले कि नहीं निकल ले? ये चलू ना बाहर। नहीं नहीं जाओ, अभी नहीं है गेला में, ठीक है? कैला? सार देखने छी रावण लखा चिकरी हो बाप। आइए अभी ते सामना करो तब ना ठीक होते हैं, चलू ना। नहीं करे जाने काम करे नहीं जाएगा। ये चलू ना। ठीक है चलो, लेकिन आई परान पाई जते तो हम बुझबी कि अजर अमर भ गेली। चलू ना, कत गेला ये? पीछे नहीं जाओ, डर लगे। गाड़ी गाड़ी चलू ना। हम कितना चला गाड़ी ना भैंसी होती चलू ना। निकल रे सर, चिकन मुहा चिकन फटा आ मुंह कान में भरकुस्सा उड़ा देली सारे तो फेर खाइ ले। चलू ना, हिम्मत करू, हिम्मत लड़ रहे छै। ठीक है तो कहिए। हाँ बचियो ना। अच्छा ठीक है। कथी भेलो? कहियो ने कथी कहै छै, कहियो ना। ओहि सार के हम कथी कहिए? ओकरा हम किछु नहि कहबै। ई सार हमरा लागी मरि गेल जखन दे ई मन मर्जी कऽ के ओहि छौरी जरे बियाह कऽ के आयल गा। हमरा कोई नहीं है ई हमर। गे बुआ गे, भला आदमी के बेटी छै तऽ हमरा घर से रास्ता नापि दही, नहीं तो बात ठीक नहीं हो तू, से बात बुझ राख। मारबो तो मुंह भऽ जेतो भाको फील के, से बात बुझ राख। हम ओकरा मानना ही नहीं छियै। चुप! दऽ देलकै तै सब भऽ जेतै? के जानलकै? नहीं आजन नहीं बाजन नहीं गीत नहीं नाच नहीं सही नहीं समाज कोई नहीं जानलकै आ तकरा हम भाव मान लियै। सब जानि जेतै आब कनि। नीक लगे मुगी? नहि नीक लगै। तू चुप, नहीं तऽ सार बेटी तोरे हम खून पी देबो, से बात बुझ राख। चुपे छी हम, का कहै? ए, निकल ना हमरा घर से। हाँ भैया, अरे छोड़ के भगाबा ऐसे। रे भुटबा रे, बुझी छी ओकरा नहीं दिमाग, सार तोरो न हो दिमाग। भौजी हो तू भौजी, बुझले नहीं? ए, हमरा नहीं दिमाग? हाँ सही में हमरा नहीं दिमाग। सर I एक घर में खून होते। छोड़ू ना, कठिन ना हमरा कठिन ना। गे निर्लज्जी, बाप के घर हो ई से मिलान छी। हो भैया, ओकरा बाप के घर नहीं है, ओकरा साई के घर है, बुझला ना? कनी तू तमीज से बाजा। ए, हम तमीज से बजिए? हाँ। हमरा तू सारे बाजे के सीखे भी रे। इका तभी से जाके छोड़ दे तो रफ से बुझली नहीं। ये अहाँ के घर नहीं बुझली नहीं, हमरा घर वाला के घर है नहीं तब इसे बाजा फटल फटल। अब देखी जवान जे चल के तो जवान ने एकर खींच ले लिए तो फेर कहि ले, से बात बुझ राख। तनका खींच के देखते जवान यार के जवान हम दिखा दे छी आके। ये ना कथी एलिया कथी? ओहो तऽ ठीके बात कहिए ना, अहीं टाके तऽ घर नहीं, घर तऽ ओकरो है नहीं। नहीं उ सार घर बनने है। घर नहीं बनना है तो अहूँके बाप के है, ओकरो बाप के है, सबके है ने, ओहो सोचऽ पड़त ने। कल ओकरा से मुँह लगबै छियै। कथी कमेने है उ साले अभी ताली? जे कमेना है ओकरो बाप कमेना है, अहूँके बाप कमेना है, बुझलियै? ओकरा रह दियौ। रहता है, ठीक है ठीक है, भीन करू सार के। ए! अच्छा बोला ना, बोला ना, आ ओते कस के नहियो बोलबा हम तैयो सुन लेबै। कनी रसे कस के बाजा न त नस फाटि जतो। सर हमर नस फटतै कि बियाह क के एलही एकरा से त कमे भी त तोहर की की फटतौ से त तू जानबही ने। सर हमरा से अलग भकर हो तो तू कहिया अपन समझ के तू रखला? सब दिन तो तू तो हमरा आने बिरान लेखा रखी चला। किया नहीं नहीं पनिया साफे लाजे न है, केना भैया जोर चढ़ के बात करी है? रे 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 1.5 फुट धिया पुता छे त धिया पुते लेखा बात। बीच में बजा के कोशिश नहीं कर से कह दै छियौ अगारे बात हम। रे कथी करबै साले तू ओकरा बिनी त करी ओकरा देमे। कहो तब कनी बाजा लागी, कहो ना कनी बाजा लागी तब देखा दै छियै। बजतै साले गलती के लिए त बजतै उहो बजतै। कथी हम गलती के लिया? हम बियाह के लिए त गलती के लिया, तू जे बियाह के हो त तू गलती के हो नै से पहिने कहा ना भैया। त हम तोरा जिका एना उड़हरि झहरि के साले बियाह के लिए आब। हाँ त हमरा जेना मन भेल जेना पसंद भेल जैमे खुशी छी हम तेना कैली, आरो कोनो बात? आइए बौआ कही के मन छल बियाह त हमरा सबके कहि दी ने एक बाजी। ई एकरा हम कहती त हमरा कादुन बियाह करा दीते, जेना ई कहने रहे बाबू के बियाह करा देला कि बाबू अपने मन से बियाह करा देलकै। ठीक है ठीक है बुझि गेलियै, सारे तऽ दिन सब बियाहे करे ला तरे तरे सड़ै छलै, हम तऽ नहि ओते जानलियै, हम तऽ कहलियै अखनी कनी रहि सहि कऽ बियाह करतै। अलग हो अलग रह हो जबी अलग कह वाला कोन बात है। दुएटा रूम है, तीन भाई छी, कतऽ रहबै? कतऽ रहबै? रूम में रहबै। ई रूम तोरे हा? हाँ जया अपन उ बियाह तियाह कर देते आ उ ओइ कत अपन घर बनहते। आ उ कतऽ सुतै अखनी? ताले रहती माल वाला घर में, कहूँ घर में रह वाला नहीं से। दुनू प्राणी रह दोनों माल वाला घर। ओइ घर में रहबै तू, ओइ ला बियाह कर के त रहलो माल वाला घर में। छोड़ दियौ आ ना। देखियो हम सार के ठोंठ पकड़ के लटका देबै हम कहियो ओकरा। ये ना कथी एनी आउ? छोड़ दियौ ना, रह दियौ ना घर में, कैला दिक्कत छै? झै झगड़ा करि कऽ कथी होतै? एक तऽ ओहिने नाम गाम घिनाल है और हल्ला फसाद करि कऽ लोक सुनतै की कहतै? सार के एक रत्ती निकल लाज विचार नहीं एते के लिए सार के लागी नहीं, एकरे चलते एक दिना मारि खाइत रहे ने तऽ हम माफी मंगली आ से देखियो तकरे उठा के घर में लाबि लेलकै। ओ चिकन मुहा के नहि ओ कोनो चीज ओकरा याद नहि है, छोड़ू ओते बात। आ फनु हम कहि दै छी बेसी चिकन मुहा चिकन मुहा नहि। चुपू ना चलू ना। जोरे जोरे निर्लज्जा साफे लाज बिझने है। ये खाना बन रे अदा सुन। कह दिया। तू केकरा जरे रहबे? तोरा जोरे। तू सार काल के दिन में एने भगा कलो भी है। नहीं। ये ओकरा में एकरा में फरक धिया पुता केहन केहन बात कहै छै अखनी दिमाग नहीं या। ये ना सुन आब स्कूल नहीं गेले आई छोड़ दियो, आब काल्हि चलि जेतै केना के जैते। हाँ तो एकटा बात अहाँके कहि दै छी, कथी? ओकर खाना पीना कुछ नहि, अपन सब चीज जोड़ि चित कऽ लौतै खेतै बनेतै, कुछ नहि दिअ के। कैले देबै हम, हमरा कोन काम है? आब जोड़ै चितै वाली करै वाली। हाँ चलि एलै ने। चलि एलै ने तब हम करि कऽ देतै खेतै उ। चलू चलू खा लेब हम। देखलिए हिम्मत गेल अहाँके कत पर मार खाइ देली हम। हम तऽ कहै छलै खाली हमरा देहमे भीड़ सारा आइ हमहूँ छलियै फोमे में, लेकिन एगो बात आन दिना हम बजै छलियै तऽ मारै छलै आ आब हाथो गोर समेट लेलकै। अहाँ एली तब तऽ समझते ने हम केहन छी से ओकर तऽ हम देखा देबै बाद में। आब बस्ती तऽ छोड़बे थोड़ी, लेकिन एगो बात मान ली अहूँ के हिम्मत करमे अहीं लेखा घर वाली हमरा चाही, लेकिन भेट गेलै। तऽ हिम्मत कर नहीं बनबै तऽ केना दर्द दियाद में चलत कहू तऽ? पहिने हिम्मत बांधे पड़े। एक बात अहाँके था नहीं दर्द दियाद में होबे करे बुझली नहीं कहियो ना अपन हो करी की अब तो मुठा छल और हमरा सार बन गेटवा के स्पोर्ट पर पकड़ा तब ओकरा हम देखबे। कोई बच्चा है पागल छियै? बच्चा है। हाँ सर खाली बड़के भैया बड़के भैया के हमरा आइ तक उ कहियो भैया करलक रे। ओनाहिते हो, छोड़ बच्चा के बात पर कथी लगै छै। कली कथी बनी भूख लागि गेल। भूख तऽ हमरो लागि गेल। अच्छा रुकू आगा ओकरा दुनू के खाइ दियौ रावण के आ तब हम बाहर जाइ छी तऽ कोनो जोगाड़ लगबै छी।